हमरा सही से पढ़े तो हमरा बुझाय। झुकना। हम बोल ना रे। देखै छी केहन किताब देलकै मैडम जे चूहो खेने है। ये हम अपना बाबू घर से ला के देगा, सरकार जो देता है वो देता है। हम हमरा बुझाय मैडम रातों रात छाप अरे देलकै किताब में। सुन, अपना सब बड़ टाइम पास अरे करे एगो बात मैडम के टाइम कहियो, भी हमर पढ़ाबऽ हे हमरा किताब के कुत्ता रात में घिचने जाइ छोड़ छै। छोड़ उ सब, उ सब घर पर देखल जेतै, पहिले पढ़ अपना। हाँ मैडम पढ़ाओ। हाँ पढ़ो। कनी जोर से मैडम। हाँ? जोर से। कनी जोर से बोलबै अभी हमहूँ आर तुमको नहीं पढ़ा रहा है, इसको पढ़ा रहा है। ठीक है मैडम। हाँ पढ़ो। हाँ पढ़ाइए। एस फॉर सुतना। एस फॉर सुतना। सुतना माने सुतना। सुतना माने सुतना। घर में जाके सुतना। मैं क्यों क्या हुआ यार? हम कहाँ सुते हैं? हम सुतेंगे, तुम लोग क्यों सो रहे हो? हे भगवान, हम तू कहाँ काहे ले सुता रे? आ तुम लोग मैडम हमरा घीच के लऽ के चलि गेलै कहे सुते लए जाइ लए। हमरा असगरे में मन नहीं लगे। एस ओ एन सोना, सोना में सोना ऐसा। तू चुप ना। हाँ पढ़ो। हाँ। एस फॉर सोना। एस फॉर सोना। सोना माने सोना। सोना माने सोना। क्या मैडम पढ़ाता है कि तुमको सुतने के लिए कहता है? बोले घर में तू सुतली ना है, रे ने सुते देलकौ, इसमें लिखा बाड़ी हुआ घाड़ी है। में फेंक देलकौ। तुमको बोला है सो जाने के लिए, इसमें लिखा हुआ है। ओ ई बात, हम तो कहै छलियै सुतै ला कहै। चलो पढ़ो तुम यहाँ, रात को पढ़ो इधर। पढ़ाइए ना मैडम। अरे तुमको याद करने के लिए दिए थे ना, क्या पढ़ रहा था तब? एप्पल वाला। हाँ पढ़ो उसको। अरे तू पढ़ो ना रे। हम तो पढ़ ही रहे हैं मैडम। कथी पढ़ रहा है? देखिए ना पढ़ो ओ आ। नानी कहता द आ। बाप रे, ई छोरा तऽ हमरा से स्टेशन आगे रहै छै। केना कऽ नौकरी लऽ लेलियै से नहि जानि। हमरा तऽ अपने नहि खुद पढ़ऽ आबै छै, तऽ एकरा सबके की पढ़ेबै? ते उल्टा सीधा कुछ कुछ समझा कऽ घर भेजऽ पड़तै ना, इज्जत वाली घर। रे सुन, अच्छा ई सब बंद कर, और छुट्टी का टाइम हो गया है। मोबाइल के स्टोरेज भेट जेते किताब से हैं। समटो। तो हाँ पेटी में सही तो क्या ज्यादा बोलते हैं तुम लोग को, बकर बकर मत कर हमरा साथे, समझा? जितना बोलते हैं उतना सुन। सुनो, आज के बाद टाइम से स्कूल चलाना, ठीक? इधर उधर स्कूल के टाइम में मत जाना खेल कूद करने के लिए। मैडम ये कोचिंग है, स्कूल नहीं है। रे, मैडम पहिले हमरा पढ़ैयो ना, एकरा दुनू के पढ़ा देलियै, हम नहि छी विद्यार्थी अहाँके की? पर एक हमर गुफ एक। रे चोटा। की भेल मैडम? ठीक से पढ़। एक एक दू हमर गु हमर गाय दू। चोटा, हम सबको गाली देगा रे। नहीं मारते मैडम। बोल तीन। आ तू बोल। हाँ आ तू तीन बोल। बोलेला बोल ना रे। अच्छा तू चार बोल। मुँह के चियार। मुँह के चलेंगे रे। तो चार बोले ना, चार मतलब मुँह के चियार। बोल पाँच। यहाँ बैठ के नाच। तो हम पढ़ाने आए क्या नाचने आए रे? खड़ा होके नाच ला कहली। हम पागल हो जाए, पागल हो जाए, बाप रे बाप, किन किन विद्यार्थी से हमरा पाला पड़े। अरे चोटा से तू सुधरेगा ये भगाऊं? सुधर जाएंगे। कब सुधरेगा? जब होगा तब। मैडम लाइन पर आ रहा है धीरे धीरे। अरे पड़ता है, पटरी पर से घिसक गया है। इन लोग को लहरिया सराय में छोड़ दिया है। आ ट्रेन का इंजन चलाया है इधर हर पटी तरफ। अरे चोटा से ए सुन, सुनाइए। कल से टाइम से आएगा ना पढ़ने के लिए? हाँ हाँ टाइम से पहले पहुँच जाएंगे यहाँ। ठीक है ठीक है, 10 मिनट पहले पहुँच जाना। क्या बजे बे? आ सुनो, जितना टास्क दिए हैं टास्क कथी देलियै? याद खेले कर ला? अरे अभी एक दू पढ़ाया है ना तुमको। अरे नहीं समझ ली, एकरा कहल के जुआ खेले ला, तोरा कहल को तारी पिए ला, हमरा कहल के धीरे ला। जाइ छियै मनहरिया के दुकान में दू बोतल जाओ, भरा नहीं देबै। जाओ। चल जाओ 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 जाओ, निकलो केना यहाँ से। कऽ कऽ जाओ? हमरा कपार पे चढ़ के चल जाओ। लाउ ना कपड़ा। बोला। मैडम टीचर को तो हम इतना इज्जत करते हैं कि उसको इज्जत कहीं मिलेगा भी नहीं। चल जल्दी। कोई नहावे ले लियाज कोई। भागो ना रे। और चल ना। देख लिए यहाँ सब एहने एहने विद्यार्थी माय बाप के तऽ नाम डुबेबे करै छै, साथ साथ में हमरा सन के टीचरो के लेके डूब जाइ छै। बाप रे बाप, जे बच्चा माय बाप के नहि मोजर केलकै, जे बच्चा मास्टर के नहि वैल्यू देलकै, अहाँ सोचि सकै छी ओ देश के नाम कते उजागर करतै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी अपना अपना बच्चा के संस्कार सिखाइयो और हाँ अपना अपना बच्चा पर ध्यान देल करियो, कियाकि घरे के बसल बच्चा बाहरो नहीं सहिताइ छै। जब अहाँके बच्चा अहाँके पास 24 घंटा रहैया और अहाँके नहि वैल्यू करैया तऽ मास्टर के पास तऽ आधा से 1 घंटा रहै छै। आब सोचै वाली बात छै। ताहि दुआरे अहाँ सबसँ निवेदन करै छी, विनती करै छी जे अपना अपना बच्चा पर ध्यान देल करियो गार्जियन सब, और अपना अपना बच्चा के नीक संस्कार देल करियो और टाइम टेबुल बच्चा के पढ़े ला भेजियो। अगर बुझाइए जे हमर बच्चा गड़बड़ या तऽ कम से कम घर से लऽ कऽ कोचिंग रहे या स्कूल रहे ओतऽ तक बच्चा के गार्डिंग करियो, तकर बाद अहाँके बच्चा सही रास्ता पर चलि पायत। नहीं तऽ बस देखलिए केहन आवारा बच्चा छै ने, मास्टर के बाप निकलले उ सब। ताहि दुआरे एहिके साथ अब हम विदा लै छी, अहाँ सब इजाजत दियौ। अगर हमर वीडियो अहाँ सबके नीक लागैत हुए तऽ लाइक सब्सक्राइब शेयर जरूर कयल करब। और हाँ, चैनल के नाम छी MCV Maithili comedy.